हमर दिन कटेतै। एकरे साथे हम पार उतरबै, बतरनी नदी उतरबै, लेकिन तोरा लके ना, हमरा लके ना, तोरा लके ना। हमरा लके ना। ना। बुझै। बाप रे बाप, आब हमरा ठीक भेलै। दू प्राणी के बनाबै आ खूब चौकस से खबै आ पड़ल रह। के दाय गे दाय, एखन तक तऽ चूल्हियो आर नहि पजरले हन, झाड़ुए लागि गेल छै। किया महारानी के बेटी चूल्ही किया पजरतै? की बात, किया पजरतै? चूल्ही किया पजरतै? किया खाना नहि बनतै? आइ कोनो कोनो पाबनि तिहार छै? घर में जे चूल्ही राखल छै ओहि पर हम अपना साय बहुला कऽ लेलियै भानस, आ ई बहरा हिनकर जते सामान छै कऽ देलियै ने। एतऽ हिन बना के हिन अपना बाबू, अपना ला बाबू ला बना लेत, कियाकि आब हम भिन्न भऽ गेली। ई की बाजि रहल ये? आँय, सास पुतोह में कोन भिन भिना होइ छै ये? अच्छा, सास पुतोह में नहीं होते तो गोतिया दियाद में जतै, टोल पड़ोस के लोग से भिन्न होते। टोल पड़ोस होइ छै, गोतिया दियादी में होइ छै भिन भेना, कि सास पुतोह में भिन भेलै? ई की बाजि रहल हमरा छै? मन आइये? भेला हम ने भिन दू गो ने चारि गो हमरा बेटा, एगो बेटा पुतोह, तऽ ई अहाँ की बाजि रहल छी? कनिया, हैया लिअ। डीलर लग गेल छलहुँ, कते कहलियै तखन 5 लीटर तेल देलकै आ खाय लए बनेला। हैया ने सुनू, लप सनावे तेल रखल के, एतऽ आउ ने पहिले। हाँ तऽ पाइ देने छलियै हम छोरा के राना ला, तऽ की हिनका दऽ दियै? कहलहुँ जे की बात सुनलियै से बुझै छियै? की? कहलकै हम दुनू प्राणी लए घरमे चूल्ही छै, हम बना लेलियै हन खाय लए। अहाँ दुनू प्राणी लए या सबटा निकालि देलहुँ हन बाहरमे, आब एतऽ बनाउ आ खाउ। हमरा से चार आदमी के खाना नहीं बनतै। हम देखलियै तऽ हमरा भेल कि भऽ सकै छै अंगने वाला चूल्हा पर खाना बनेतै। ऐ यौ, कहै छै कि जे शेर सकैत आ चारि बेकैत, आ चारि बेकैत के खाना लए एकरा देह टूटै छै। कनि आँय? हट, कते हट, कम हट, करनी छै से नहि ए, जाय। कनिया। कम करने के नाम नहीं। ए कनिया, एकर दिन ला शरम होइ छै एकरा। कोन मतलब ई महारानी तू के कथी बेटी के होइ छै? अलग से चूल्हा बनेला ह जे कहियो हमरा खानदान में नहि भेल से आब हैत? किया नहीं होते? लोक सुनते तऽ नीक कहत। हाँ? आँय? कि मैं सिखा किया देलकौ नहीं नीक तोरा? कहतै? सही बहर आबै सब नीक कहतै हमरा। आ सही पाइयो है। के बचत। सिखायल कौन गे? कि कोनो मौगी सब सिखायल कौन? ना। कि मैं कन फुसकी हम कल कौन से बच्चा सिखायल कौन? छियै, माय के छाती धने जे घुमैत रहै छियै। नहीं नहीं, हे, जेहने तोरा संस्कार कथी के रहतै दिक्कत तहने। भेला? एकर भौजाई जे छै ने, माय के भीन करै छै तऽ कहै ओएह छै नैहरा हमरा के सिखै। हमरा नैहरा पर नहि जइहे से कहि दै केना छियै। हम नैहरा से आइयो? कनिया, कथी के दिक्कत भेला से उम्हर हमरा? जाके बात करत ना। आ एम्हर कथी छै? एम्हर कथी छै? तोरा दिक्कत कथी के भेल? दिक्कत किछु नहि। हमरा आब शरीर काज नहि करैया ओते। हमरा भर दिन आब हमरा खटऽ के मन नहि करैया। चुपचाप खाना हम बनतै तऽ अपना बनतै। ला, हिनका बेटा ला बनायब आ खायब आ रहब। अच्छा, ज्यादा भारी लगै छौ ने तऽ चलि जो नैहरा। हम नैहरा अरे किया यहाँ चलि ओतऽ जायब? आ देखी, हम अपना बेटा ला तीन अरे। प्राणी ला बना कऽ खाइ छियै कि नैहरा नहि खाइ छियै। की भेलै? कथी के हल्ला गुल्ला भऽ 45 रहल? 50 अरे साल उमर मंगला। भेलै, एखनो देखै छै अरे जे केहन सबटा काज लागली करै तू रे? छै। कते आ तोरा तू माय अलग बाप भारी रहबा। लागि गेलौ रे? कथी के हल्ला गुल्ला भेलै? इधर आब, साइड हुआ। साइड की बात हुआ। है? कथी ला हल्ला करै छै? हल्ला एहि दुआरे कहै छियौ, तोहर बहू की कहि रहल छौ जे हम दूर प्राणी ला घर में खाना बना लेलियै हन, आब जे छै बुढ़वा बुढ़िया अपन अलग बना तऽ कऽ कोन खाइ सा छै। बना चुप, ना चुप, तकी, चुप, बना ना चुप, तकी। चुप चुप। तऽ कोन सा गलत काम कहि देलकौ? सही तऽ हमर बहू कहि रहल है। यार, तू कहै छी रे? हँ तऽ आओर नहि तऽ की? यानी हमर बेटा रे के हे की छोरा कहै छै? रे, बड़ तखै से तोहर सुनि रहल छियौ। हमरा जीते जी हँ घर अलग नहि हेतौ। सब बुझली कुछ ना? अलग होते, घरो अलग होते, बर्तनो बासन अलग होते। कऽ देलियै। किछु नहि अलग हेतै। चुपचाप ओनी जा, झगड़ा हाथ होतै पर तऽ झरका हड्डी बह। बधा हाथ देलियै। पैर एक काम, झरका। एक काम कर, एना जे तोरा बहू के भारी लगै छौ, हम दुनू प्राणी के खा लाए रे। कतेक हम सब जे छै से 10 किलो के अनाज के जे छै चावल रोटी ये खा लै छी। 50 ग्राम खाइ छै, 100 हँ, ग्राम पियै खाइ छै। छथि ना, तऽ आँय? जात हे, बैठा फाटक लग बैसल कथी रहियै लै तऽ हमर एकरा पीट दुनू रहियै। के दिमाग एखन घूमल एक काम छै। कर, हँ, बहू के कान दे, भरने आ छै चलि कोइ। जो ससुराल। हम किया बहू के लऽ के जेबै? तू सब घर से निकल। हम सब घर हाँ, घर से निकल। ए कथी है घर में? कहलकै जे कथी है हम घर में? सब घर से जा निकलै उधर जाके छियौ। जाओ, अपना जगह पर जाओ, जो नहीं जाओ। देखियौ तऽ। बता सोनी लग जो नहीं बना के पकड़। निकालिए देले छियै। कथी है? आ ओ सारा के यहाँ से कपिया फर्क रखिए लगा। देलियै ले। फर्क लगा। उसी उसी खाइए। नौटंकी हे। तमाशा के हे, हटा। लगाओ लगाओ। लोक नहीं कहतै रे रे। नीक लोक कहै छै, की खराब कहतै? कहै। लोक के भऽ कहत गेलै, बहुत लोक नीक हमर से घर बर्दाश्त चलबैया जे लोग हमरा नीक आ बेजाय कहत। चल, तरकारी उठा के धर, हाँ? घर में धर। नहि कहै छी। चल, अंदर चल। जे करे के तो बहुत गो समाज छै, आ ई बात जे लोक सुनते तऽ की कहते? सब दिन लोया थूक देते। मैया के मैया, हम नहीं रहबै घर में, हम जाइ छै दूरा बथाना मौगी पर। जे चढ़बै छौ ने बौआ, कान फुकले छौ। हाँ, आचरा लाला के लेकिन उ मुंह तऽ पोछै पार के छौ। बेटी रे, नहि हाँ, समझला, अपन से बेटा जहिया हमर पढ़तौ केहन भऽ तहिया गेलै। बुझबिही। हाँ, हमरा उमर में बे तखन। चलू, छोड़ दियौ, रह दियौ। कनिकबो शरम रे रे रही ला जन्मे ने छलियौ, रही ला जन्मे ने छलियौ तोरा। है, हमर बाप बनै छै। चुपचाप चलि जा, जे कहि देलियै हम। जाइ छियै टोला पर। बौआ चलि गेलै कखन। ए भौजी छी, चुगली भौजी, सुनू सुनू। की की कहै छी बौआ? की हाल चाल, ठीक छी? हाँ ठीक छी, अहाँ ठीक छियै? ठीके छी। अब भैया कहाँ है? भैया तऽ काम करे लए गेल छथिन। से अच्छा नहि बात है, पता काम है। करे है तऽ पैसा के बारे में आयल छलियै, अहें लग जाइ छलियै कि पैसा कहिया देबै, कते दिन भऽ गेल? देखियौ बौआ, पैसा के दिन भऽ गेलै, हमहूँ बुझै छियै बुझल, लेकिन हमरा तऽ देखै छियै हमरा पास कतेक मजबूरी छै तैं पैसा नहि देलियनि। होइ छै कि मजबूरिये देख के देखलियै ने ने पैसो देने हिनकर- रही। हिनकर काम छुटि गेल रहै से तऽ देखने रहियै ओ ने तऽ हमरा भैया पता के। है, तें ने नहि टोकै छली बीच में। बुझलियै तऽ ताहि दुआरे की कहै छै पैसा नहि देलियनि। आब काम धेलखिन ने, काम पकड़ै छथिन, एक महीना जे कामो के हेतै तहन ने पैसा लऽ कऽ देतै, से कहू पहिले। देखियौ। तहन अहाँके पैसा दऽ देब जेना लऽ कऽ, अहाँके बुझलियै? देली पैसा, हाँ। ओनाहिते हमरो जरूरी है, हाँ तऽ बुझलियै? दऽ देबू, एनाहिते पैसा कोइ नहि बुझतै, बुझलियै? ई जे अहाँ बुझै छी ककरा दिन जकाँ जे दै कला मे कोइ नहि जाना, लै कला मे पूरा गाम के ओ लोक तऽ हम जाना। अपने हम देखै से छियै नहि कतौ जानबऽ बजै छी चाहै हम छी, बात हमसब की ओहन फल्ना के लोक फल्ना के नहि हम देने छी। छियै, कतौ बजलियै हन? नहि, कहाँ बजलियै हन? से कते हम नीक से कहली हन अहाँके, हाँ। अहाँ नीक लोक छी तहन ने कहै छी। तऽ से कहू देखियौ पहिले। भौजी आँय? जे एक दू महीना मे कनि जोगाड़ कऽ के देबै, बुझलियै? हम एके महीना मे अहाँके दऽ देब। 2 हाँ। महीना के जे काम आब पकड़ि लेलखिन हँ, तबियत अच्छा। हुनकर सही भऽ गेलै आ कामो छुटि गेलै, से तऽ देखलियै तबियत कते खराब भऽ गेलै, तऽ तबियतो आब ठीक भेल हन। अच्छा, जाउ, बुझलियै? जाउ। एक महीना मे लेकिन तहन की दैये कहै देब तऽ। छै? हँ दऽ देब बौआ, अहाँके घर पर जाकऽ हम पैसा दऽ देब। ई नहि बुझबै जे हमर बेईमानी कऽ लेत, हाँ। कनि दिन लागि गेलै, देरी से देब, लेकिन बेईमानी नहि करब, हमसब बेईमान लोक नहि छी। चलू, ठीक है, बुझलियै? दऽ देबै लेकिन। ताहि दुआरे इएह दिन देखऽ के रहि गेल छल। चाचा के? प्रणाम। आ बोरा। हाँ हाँ। खूब खुश रह बौआ, की हाल चाल? हम तऽ ठीक छी। की देख रहल छी? गैस भरबै लए जाइ छी। गैस भरबै लए जाइ छी? हाँ। हैं? की भेल से गैस भरबै जाइ छियै? की कहिया? चूल्ही पर खाना बन छल, देख जी राखल छल हन गैस, ई कहिया के निकाललहुँ हन झाड़ि झुड़ि के। अरे बेटा पुतोह अलग कऽ देलक। बेटा पुतोह? हाँ, दुनू प्राणी के अलग कऽ देलक। पता नहि के कान भरि देलकै हमरा बेटा पुतोह के। अरे अहाँ एहन बेटा पुतोह ककरो छलै टोला मोहल्ला में? सएह तऽ। हैं? आब तऽ ककरो कहितो जे कोइ पुछियो दैया तऽ की कहै छियै, हमरा तऽ लाजे मरि रहल छी। हैं? बड़ा चढ़ल है ओहो, एगो बेटा एगो पुतोह, दोसर तेसर हेतै एगो बातो, दू भैया तीन भाई हेतै एगो बातो, एक एगो बेटा पुतोह तब ई हाल। हैं? बाप रे बाप। आइ भोरमे जे छै ने, हँ कहलियै कि मटिया तेल आनि देलियै डीलर ओहिठामसँ, हाँ। देखै छियै अङ्गनामे अठा बजर भऽ रहल छै। हँ, एते जोरसँ हाथके झमारलक हमर बेटा, सामान तामान सबटा फेंक देलक, टाट अपने मने लगा देलकै, कहलकै कि आइसँ जे छै से हम तोहर कोइ नहि छियह, हँ तू ओम्हर रह हम एम्हर रहब। की करब? अयो हमरा तऽ कनिए पर शक होइए, हमरा तऽ बुझाइ नून तून पड़ा के नहि खिया देलकै ओकरा, मति तऽ नहि मारि देलकै जे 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 कहै कने से करे है उ। नून पढ़ा कऽ? हाँ यौ, होइ है एगो टोला मोहल्ला में एगो पढ़े वाला दल खिया देलक ने तऽ मतिया गेल, आब जे जे कनिया कहतै से से उ करत, बुझलियै? हमरा ओहो शक होइ है, बुझलहुँ? से बात छै। हाँ ओहो बात होइ छै। आलो तोरी। जाउ। देखै छियै खेत पर जाकऽ। सुनू सुनू यौ, अहीँके खोजै छली। हमरा? हाँ। कोनो काज? काज की रहतै से कहू पहिले। अहाँके बाबू जाइ छलखिन तऽ हमरा भेट भेलखिन हँ, बुझलियै? तऽ बाबूके भीन कैला कऽ देलियै हन? एतेक कठिनसँ बुढ़बा पोसलक पाललक, पढ़ेलक लिखेलक, आइके डेटमे भीन कऽ देलियै हन। तऽ से की कहू करियै? पहिले। आँय? की करियै? की करतै बाबूके भीन जब करबै? माल जाल बात बूढ़ कहै भऽ छै। जाइ है, दूध हाँ। देनाइ छोड़ि दै है, तऽ ओकरा कसाई हाथे बेच दै है। अच्छा। तऽ बुढ़वा बुढ़िया बूढ़ भऽ गेलै, आब ओ हाँ। कोनो काम के नहि तऽ है। बुढ़बो के कसाई, बुढ़िया के कसाई हाथे बेच दियौ। बेचबै तब। कथी ला? भीन कऽ देलियै। बुझलियै? भिन कऽ देलियै। बुढ़ापाके सहारा लोक रखै छै जे गाछ जे रोपै छै तऽ ओ जे फल दै छै, से पहिले कहू तऽ बुढ़ापा बाल बच्चा लोक एहि लए ने पैदा करै छै यौ जे की जे बुढ़ापा उमरमे हमरा सहारा देत। आ जब जहन बुढ़ापा एलै हन, चौथापन एलै हन, तऽ ओकरा अहाँ की कहै छै भिन कऽ देलियै हन। ई ठीक काम नहि केलियै हन। माता पिता छी, गंगा जा गंगा कमला देखियौ, जाए लोक नहाय लए, बुझलियै? जादे हमरा राजा हरिश्चंद्र वाला बात नहि कहू, राजा बुझलियै? हरिश्चंद्र वाला बात अहाँ की कहै सतीवादी छी? छी। नहि, अहाँ गाँव घरके अपना जे संस्कारहीन साउस के करै छियै घिसिया ने, घिसिया से के मारै छै तऽ बड़ नीक अहाँ करै देखने छियै। रहियै हम सासुके आँय? घिसिया घिसिया के ससुर के मारै मारै छै रहियै। घिसिया अहाँ घिसिया तऽ बड़ नीक लागै छै। अहाँ हम तऽ हमरा भीन के केलियै भीन हन। हन तऽ सब हाँ, भीन तऽ कऽ देलकै, मारलियै सब हन, ने पिटलियै हन, मारलियै नहि, हन, भीन देखने केलियै रहियै हन। कऽ कहला अलग उतर बना के ककरो खेतै। केओ कहै छै तऽ सबके सब गाल से पातर देवाल देखाबऽ तोड़ू, लगै अहाँ नहि छै। तऽ हमरा नहि अहाँ बजै गाल आबैए। से देवाल बुझलियै तोड़ै ने? छी, हम आँय? किया गाल से देवाल तोड़ब से कहू ओहि पहिले। समय अहाँ हम बहुत गेलियै अन्याय एको बेर केलियै कहै लए। हन। लोक जे है गंगा कमला नहाय ले यौ, आ गंगा कमला तऽ घरे मे अहाँ नहाय से छै। मुँह माता लगायब पिता तऽ हम के पागल सेवा भऽ जायब। केला हमर से बात अहाँ लोक सुनबे नहि पुण्य करै छी तऽ जाउ। अहाँ केना सुनबै हमर बात से कह। कतऽ छी मंगल के माँ? हाँ लेलियै गैस भरा कऽ। हाँ, रास्तामे अबै छलै ने। देखियौ कहै छै ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल। इएह लए तऽ ताकै छलै जे एकदम बनायब आ टांग पसारि कऽ खायब। इएह तऽ आँखि नहि देखै छलै। जो गे कुकर्मी जो। फेर किछु बाजऽ लागल, कथी लए बजै छी? नहि रहल जाइए। कहै छै कि कानक सुनल नहि जते छै तते आँखिक देखल हमरा देहमे आगि लगे। हमहूँ आर रहियै पुतहु कि नहि रहियै? आँय केहन छाड़ा शंखनी सेन। हे उगला हा, जे हमरा खाइ देख के जरै छौ तेकरा पेट में कछबी कऽ दिया हो। हम अपन भतर के जरै तऽ खाइ जे खाइ छै तकरे कछुई होतै, कछुई होतै, कछुई हो जेतै। आँय लाज नहि होइ छै करती? ससुर खा छै घटा घट गिलै छै। गे गे जते तू हमरा कहै छै तोरो जन्मल एनाही तोरा करतौ। हम तऽ कहै छियै हो। एकरो एनाही जे छै से होइ ह। कथी लए बेटा बजै छी एनाही अहाँ? जे छै से करिह। हम ए मरि जेबै कथी लेकिन लए नगर बजै के लोक छी? देखतै। हमरा बोरा भेटल छल, कहलकै कका हमरा लगैया कि नून पड़ि कऽ जे छै ने तोरा बेटा के खिया देने खियाइए देने हेतै। पर मैं छलौ जोगिनिया, हमरा बेटा के नून तेल बढ़ा के खिया देलही तने हमर बेटा छीन लेली। खो बाजार खसली। जीव से हर हर पाइ गे चारो दिन नहि ठीके खेबै कहै तैयो छलै नहि। आँय? बोरा ठीके कहलक। ले दै छियै। आ भरोसा है गे, खो ना, खो तू अपने। गे खो हाँ, खो खो अपने। खाइ छै, खाइ पेट में आगि लागल छलौ। खो ना अपने। बाप रे बाप, हे लेकिन समाज। पचतौ नहि, भगवान पचतौ दुश्मन के नहि। नहि दिया। राति खेबै दिन में हगबै, आ दिन में खेबै भोर में हगबै। आ की कहलै पहिले बोरा तऽ पुछबैया कम बोरा रहै छै। बोहक पोता के मुँह छै तऽ हमरा सामने बजक ना। देखियौ तऽ देखियौ जे मुँह कारी नहीं कऽ देलियै। गे गे सास ससुर के जते कैले से कैले, लेकिन समाज लोग के जते हे कथी के समाज? बोरा ना। गोर बे कोन कथी मुँह समाज? लगबै छ? जखन अछिया। जखन आदमी जे बेशरम भऽ जाइ छै ने तऽ ओकरा कोनो लाज लाज तते नहि रे होइ छै। बजबैया ई, तते रे डनियाही के बेटी बजबैत रहिया। खाइत देखतौ कि जीव से से हमरा जे छै से खसा लगतौ बुढ़िया के। यौ हाँ। कनि आ माथा बुढ़बा के। दाबू। की भेल? हमरा माथा में एकटा नक बड़का ले खिचड़ी खा ले बाप रे साहब बाप, दुनू दाय। बुढ़बा बुढ़िया। खेबे करबै। हमरा जकाँ देखै छै, गे धोछिया देखै छै। कथी लाते बजै छी अहाँ? गे जते बजबै छै गे हरा रात संगनी में के। 2 किलो माछ मंगाबै छियै, खूब तरबा खूब गे गंगाबौ। गे माछ, गे माछे वाला भऽ जेतौ तोरा। आँय ओनाही खाइ में ओना पेट झड़ी पकड़ि लेतौ। आँय गे गे खोना बुढ़बा खोना। वएह रोटी तरकारी पर। तोरा जकाँ निर्लज छियै हम? हैं? के तोरा केकरा जकाँ आयल निर्लज? छै घर दुआर हैं? छै गे? निर्लज छै हैं? बुढ़बा। छोट घर खान दुआर हैं? छै, छोट खानदान से आयल के बुझि ओतबा होइ छै। फेर कह देतौ हाँ, बेसी छोट बजबै छै, खानदान से। सेका लगबौ। की मुँह लगायब? गई एको दिन तोरा सबके सकलियौ नहि ने। हाँ छोड़ू सका। गई सकतियौ ने तऽ एकदम सोच। हमरा सकबे तो तो हमरा सकबे तो बुढ़बा, हमरा सकबे तो रे। देखबी हाँ, गई काटिए देबो तोरा। देखो ना, आय, देखो ना, काटिए देबो। देखो हमरा किया के तो मारियो तोड़ दो। देखो देखो ना, तोड़ दो। देखो ना। आँय एको टांग तर होइ छै। तोरा फेर घर में बुझायल लड़ाई भऽ गेलै। देखै छी। देखी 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 देखी। ए बुढ़वा बुढ़ाऊ। रे रे चकछुआ रे हमरा बहू के चाहे छै जे मारि दी। अरे बहु छियो के के छियो रे? नून पढ़ा के खिया दल हाँ, नून पढ़ा के छुएलकै, नून पढ़ा के छुएलकै। ए बहू नहि छै, साउस छै। हाँ, साउस छै, साउस है, my है, सब है। साउस छै। जा बुझाय कि मर्दाबा घर में नहीं रहै एकर सिया त मुने बहू के मारि के खा जो। भोली भाली हमर बहू के ए, गाड़ी बात ए, चकचवा। से के महाराज भऽ गेल हन। ए चकचवा, सुन ले हमर गप। हमरा कपार हाथ पे भर हमर बाप में भरि दे, भरि दे। भरि देबा बुढ़ारी में। दियन हाथ हम तोड़ दे। की बात है ने? घर में डरामा के नहीं। तो माछ लेके आ साँझ में खूब काम कबाब। आ देखो हमरा ना, बहू के देखे न चाही। माछे वाला कोछली भऽ तोरा जाय भऽ भऽ जेतौ, जेतौ। तोरे भऽ जेतौ। ने जब भी सौंसे ना सौंसे माछ निकलतौ जब नीचा अभी कह देले त हमरा से कथी के लोभ लालच, कथी के लोभ देने बुढ़ा बुढ़िया के? जखन तखन होतौ तोर खाय ले नहीं पहुंचा दैए। चलू घरे में खाए बाप। हट अब घड़ी अंगना में टेंशन खेबे दै के नहीं करबै। केते मोटायल सोटायल हमर बहू चल। 2 गो रिक्शा पर नहीं अटे छल, जब एकटा साइकिल पर बैठ के चल जाई है। चल। हैं? वाह की भेल? खेसारी के उखा देलक? अरे खेत में घसवाहिनी सब बकरी लऽ कऽ जाइ है, बकरियो चरबै छै आ मौसरी नहीं खेसारी देख के रेख तऽ उखाड़ि करबे कऽ लऽ करियो। जाइ छै। हम रास्ता में आबै छलियै ने, मिल गेलै घंटी काका। की वहाँ तऽ भेलै? पहाड़ टूटि गेलै बाप रे। कथी के पहाड़ टूटि गेल? की बीमार तीमार भऽ गेल की? ना, एगो बेटा पुतोह से अच्छा। कानून भिन्न कऽ देलकै। भीन कऽ देलकै? भिन्न कऽ हन। देलकै। आब बताओ कते नीक देखियौ। छलै परिवार, एकदम जुड़ल, बढ़िआँ से खाइ छलै पियै छलै, बेटा पुतोह रहै छलै खुशी आनन्द से। तऽ बुढ़बा के देखलियै एकदम अथी गैस लेने गैस भरै लए जाइत। ई जे से कहै छथिन, हम बुझने छलियै रास्तामे कोनो चीज होइ छै गाँव घरमे तऽ छिपल नहि रहै छै। रास्तामे मंगला हमरा मिलल छलै, बुझलखिन? कहलियै हन आइयो बौआ किया भिन कऽ देलियै हन? तऽ की कहलकै हन जे ओकरा सबके रिटायर होइके टाइम एलै हन, ताहि दुआरे की कहै छै भीड़ कऽ देलियै हन से गाय माल जे बूढ़ भऽ जाइ छै तऽ ओकरा कसाइ हाथे बेच दै छै, आ हम ओकरा ताहि दुआरे भीड़ कऽ देलियै। आ बूढ़ भऽ गेल तऽ ओकरा राखि कऽ हम की करबै? ओ मतलब माय बाप बूढ़ उएह भऽ ने, रिटायर कऽ देतै ओकरा, रिटायर कऽ आँय? देतै। माय बाप बूढ़ होइ छै, लोक सेवा करै छै, आ से जे हम समझेलियै बुझेलियै हन ताहि खातिर की कहियै हमरा संगे झगड़ा केलकै हन। कहै छै हमरा राजा हरिश्चंद्र वाला नहि ज्ञान देल करू, हम अपने सबटा बुझै छियै, हम अपने बड़ काबिल छी। तऽ काबिल छी तऽ एहने काज करती है से कहत पहिले। ई कहलियै ने काल्हि अहूँ बूढ़ होबै, काल्हि अहूँ के कहलियै बेटा हम पोता बहुत हो किछु कहलियै, हमरा काज छै बुझलखिन। तकर बाद की हैत? हमरा जन सबटा ठीक उखाड़ कऽ लऽ कऽ काकी ए केला कोने जाइ छियै, की भेल बौआ? केना नहि कहलहुँ, हमरा पता चलल हन, बुझलियै? अये तऽ बेटाके किया नहि समझाबै छलियै? एहने बेटा लोक पोसतै पालतै? हमरा बेटा के तऽ हमर पुतहु ओ हरा साखरी नून तेल पढ़ा के खिया देलकै हन, हमर बेटा के कब्जा कऽ लेलकै। कोनो हमरा माय बाप के बात माने चखरी मौगी की केलकै हन जे टांग पसारि कऽ खाइ छलै, आ जखनी हमर घर वाला बजले हन कि जुठे लऽ कऽ सौंसे देह पर के धऽ देलकै हन। बताउ तऽ एना होइके चाही? आब बौआ, भेनाज भऽ गेल। दुनिया से अहाँ जीत के आबि सकै छी, लेकिन अपन बाल बच्चा से नहि जीत सकै छी। ई कोन हरा शंखनी हमरा घर में आबि देखो गेलै? सबके जड़ि है भिन भिनाज के गाली गलौज। अहूँके देत हो तऽ अहूँ देत होबै, इएह बात करैत होबै। बौआ, हम नहि ओते दै छियै। हमरा तऽ देखै छियै जे भोरे एक भोरे निकलै छियै खेती बाड़ी माल जाल लगेन तऽ आबै छियै तब 12-1 बजेमे तऽ एक टुकड़ी खाइ छियै, आ फेर निकललहुँ तऽ रातिमे एलहुँ। भरि दिना मौगी रहै छै, बनबै छै, खाइ छै, कोचैत रहै छै। हम कहलियै आ कि मेसँ अहाँके की कहाँ समझायब तऽ फोन पर समझबै। बात करैत रहै छै। अहाँके पुतोहु तऽ नहि समझे वाली है, ओकरा तऽ कोइ समझाइयो नहि सकै है। और रहलै बात मंगला के, तऽ मंगला मिलतै तऽ ओकरा समझेबै कि एहनो कहीं भेलै ने, एके गो बेटा छी आ माय के बाप के जान लग। हाँ बौआ, अहाँके मिलत हमर बेटा तऽ कनि समझा देबै, पता नहि टटीबा केहन जा। भऽ सुनो सुनो सुनो, बाप रे, मिल गेल मौके पर। कह ई की सुनै छियै? की आँय बताबऽ, पढ़ि लिख के जे माय बाप 9 महीना कोख में रखलकै, माय पाललकै पोसलकै, पढ़लकै लिखेलकै, एते टाके केलकै जवान, तेकरा जे एते दशा करै छह तू दुनू प्राणी मिलके, ई ठीक बात होइ हऽ? की करै छी? आँय कहे सुनै छै जे मारि पीट कऽ के भीन कऽ देलहन ओकरा। हाँ तऽ भीड़ कऽ देली तऽ कोन सा जुलुम भऽ गेलै? एहो, अभी ओकर हाथ पैर ठीक है, अपने से बना के खा सकै है। एहो, ओकरा ने आँय? दोसर ने तेसर एगो बेटा पुतोह। एके गो बेटा वाला के तऽ गंजन होइ है, दूगो चार गो रहते तऽ एगो उ रखते एगो उ रखते। तऽ तू पढ़ि लिख आँय? इएह सब सिखल हऽ कि माय बाप के भीन कऽ दिए तऽ किया अलग नहि? खियैये? दिन रात हमरा बहू के मारै है, पीटे है, गारि दै है, बात दै है, तऽ नीक करै है? ओकरा सिंह आँय? ने फूटल है? सिंह ने अपना फूटल मन तऽ की मारतै? उ तऽ अखनो बड़ाइ जे है दुनू बुढ़बा बुढ़िया हमरा बहू के मारे ला दौड़ल छै। उ तऽ बड़ाइ कर छलै डंटा रास्ता पेरा उठेने बाप छै। रे, हम एहन बेटा पुतोह ककरो नहि है समाज में, आ तेकरा तू ई दशा करै छ, ई नीक नहि होतौ तोरा ई बात, चुपचाप बुझलह? रह। है अपना बाप के पेंशन उठे तें दुआरे पजिया के रखने छै, नहीं तऽ तू घिसिया के फेंक देने रहितह। ओ। नटकी तमाशा तू करै छ। अरे ई बता, आँय? काल्हि तोरा बेटा होतौ तऽ काल्हि तोरो बेटा के शादी होते तऽ हमर बेटा होतै तखन जब ने, तोरो भीन कर तऽ हमर केहन बेटा के संस्कार ओहन भरबै, ओहन दिमाग देबै, ओहन नहीं, बुद्धि सुन। देबै, जे ओहन नहि करत तऽ कऽ के रखबै। तोहर माय बाप एकरा तोरा बुढ़ा संस्कार बुढ़िया खराब कऽ देलकऽ? खराब आँय? कऽ देलकै। कि तोरा हम नीके कुछो बुझलकऽ? नहि जानै छी। आँय? हम जे करै छी हम नीक करै छी। नीक करै छ, नीक करै हमरा छ। संग में नहि पेट भरै छल ताहि दुआरे हम भीन कऽ देलियै बुढ़ा बुढ़िया के। पेट नहि भरै छलै, सुधरि जा बोला काल्हि। नीक नहि हेतै। अहो काका। हाँ। बाप रे, हम सुनली बड़ खराब लगल। अहाँ की करै छ तू घर में? हँ की सुनली आ भिन भिनाज भेल, लड़ाई झगड़ा करै छ। तऽ बेटा के ने समझाबै छ जे भिन भिना भेल हन? तोरा करेज फटै छौ? देखा, तोरे भलाई लए कहै छी आ तू कहै छ करेज फटे हो। तू समझेली एको बेर बेटा के? मिलबे नहि केला हन उ। ए ए खलिया, चुप। दुनू टा बैस कऽ हाँ। हैं, एके संगे दोस्ती लगेने छला। हाँ हो तऽ तें ने कहै छौ, रे, मिलतै तऽ हम हमरा घर के फोड़ा वाला तोही सब छ। देखा। तोही सब छ जे हमरा घर के फोड़ हाँ, दै एहन छ। हम कहियो ककरो हैं? सिखा सकै छियै कि सिखा भिन सकै भऽ जो? छियै? बताबऽ तऽ एके गो बेटा हा, तोरा हम भिन नहीं, करबै, हमरा भगवानो माफ करत? तो हमरा कहला, हमरा कहला ना। मिललक कहाँ? तू खोजबे तऽ करै छियै। नहीं नहीं, तोरा। तो हमरा अखन कहला ना। हाँ। मंगला के कहली कहियो? ओकरो जाइ छियै कहबै, ओकरा मिलबे नहि जाइ करे। छियै कहै लए, ओकरा बुझै जाइ छियै छियै तू अभी कहै लए। गोसायल पीतमे हैं? छह, बुझलह? गोसायल पीतमे छियै। लेकिन रे, देख, अभियो सुधरे के, मतलब अथी के अच्छा अच्छा, नहीं नहीं, की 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 कहली सुधरा के? सुधरे ला नहीं, नहीं नहीं, हम ई अरे सब जे हम छियै ने- बिगड़ल छियै, जनमा के ठाढ़ के लियौ तोरा सबके आ हम सुधरि जाउ? ई बात नहि कहै छै, कहै छै घर जे अभियो बिगड़ल ह, हाँ। ओकरो सुधारि सकै छ, प्रेम से रहि सकै छ तू सब। प्रेम से? हाँ। अरे हाँ। ई प्रेम के गोटी यदि दोकान में भेटतै ना, हाँ, तऽ आनि कऽ खुआ देतियै देखा, बेटा। प्रेम के गोटी कोनो दुकान में नहीं भेटे है, मुंह ठोर होई है। मुंह ठोर होई प्रेम से छै। रहबह तऽ अपने कुछ नहीं होता, आ झगड़ा लागे गाली गलौज करबह तऽ होबे करता। ठीके कहलियै, माय बाप जखन बूढ़ भऽ जाइ छै ने, हाँ, तऽ ओकर मुँह ठोर बिगड़ि जाइ छै आ धिया पुता जे आइके जनमल रहै छै हँ बियाह कऽ दियौ आ मौगीके कोचा जे छै ने कनेसन मुँह पर पड़लै ने हमहूँ तऽ हँ। छियै हम कहाँ एना करै छियै आँय जो ने बेसी बेसी भाषण नहि दे जो मंगा तोरा के तऽ दोस्त ओकरा समझाइयो समझाइए पता नहीं चल दैया पता नहीं कौन दलित रही हरा शंखनी हमरा घर में आबि गेल से नहीं जान तऽ मन तऽ होइया जे बढ़िया से ठकुच के मरचाई के बुकनी हम छीट दौ जे पर पर आइते रह जेतै हैं झकरै छै खाना लगै छै कथी जे खा लेलखिन माल जाल की खा लेलखिन तोरा भाई के करेजी खेलिए वो बुढ़िया खा ले रे तऽ अपने हे, भाई के भीड़ कऽ करेजी। देलियौ, तैयो नहीं गर्मी भाई के उतरलौ बाप के सबके करेजी खा ले भीड़ कऽ देलियै तऽ गर्मी नहीं उतरल इएह लऽ कऽ मारो के थुथना के हम झाड़ि दू बुझले तो मरबै तोरा बेसी अथी भऽ गेलौ देखी हमरा मारबे की दुनू बुढ़ा बुढ़िया मिल के हमरा बहू के मारे है दुनू बुढ़ा बुढ़िया मिल के मारे हम बहू के दुनू मारे छै तो हमरा बहू के अरे सब तऽ जड़ी छौ निकाल हम नहि जानलियै जे एहन हमर बेटा है निकाल बेटा के कथी ला तोरा पैस पाइल के सेवा केलियो रे मंगला तमाशा डेन हाथ हम तोड़ देब डेन हाथ जय मोदी अपन कूदै छै ने रे रे से बुझियौ ना हे इहा मगी हमर दिन कटेते एकरे साथे हम पार उतरबै बताबनी नदी उतरबै लेकिन तोरा लके ना हमरा लग ना ना बुझै तऽ बौआ अंत मे महीना पेट अंत मे में बुझेतौ। रखलियौ केते तोरा कष्ट अंत मे बुझेतौ। आधा पेट खा के तोरा पोसलियौ हाँ। आ से केना बिसरि सब माय बाप ए लै छै आँखि मे पानि सब माय बाप के सब कथा ले पड़ल। मौगी के भरुआ भऽ गेलै मौगी के भरुआ हले ओला नहीं हतो मौगी के भरुआ चले नहीं हतो ना हले मार दे हले हले मार दे हले मार